700 700 बेचे 600। हम एखन पहुंच गेल छी गिलेसर बाजार मधुबनी में। देख सकै छी छठक कोन तरहक धमगज्जर खरीदारी भ रहल अछि। जगह जगह से लोग खरीदारी करऽ के लेल एखन बाजार में पहुंचल छथि। देख सकै छी जे फलक दुकान पर कतेक भीड़ लागल अछि। 100 में 1.25 किलो 700 700 बेचे 600। छठक खरीदारी करऽ के लेल लोग जगह जगह से पहुंचल छथि, अपन अपन पसंद के आधार पर सामान खरीद रहल छथि। देख सकै छियै जे फलक दुकान पर कतेक भीड़ लागल अछि। अधिकांशतः छठक खरीदारी के लेल महिला लोकनि गांव से शहर आयल छथिन। बगल में केला वाला जे गली अछि, एहि केला वाला गली में कतेक भीड़ लागल अछि। लोग जे छै से एखने से खरीदारी कऽ रहल छथिन। सोझका अर्घ, भिनसरका अर्घ आ ओहिसे पहिने खरना, ई तऽ तीनटा जे छै से नियमित रूपसँ होइत अबैया। मुदा 2 दिन पहिनहिए से एहि पाबनि के तैयारी भऽ जाइया। पहिल दिन वाला जे पाबनि होइया ओकरा कहल जाइ छै माछ मरुआ बारनाइ। ओहिके बाद वाला जे पाबनि होइया ओकरा कहै छै नहाय खाय। ओहिके बाद जे पाबनि होइया ओकरा कहल जाइ छै सौझका अर्घ। आ तकर बाद जे अंतिम पाबनि होइया ओकरा कहल जाइ छै भिनसुरका पाबनि यानी परना। तो अपने सब देख सकै छी जे छठक तैयारी करऽ के लेल कतेक पहिनहिए से लोग सब जुटि जाइ छथि। खरीदारी करऽ के लेल गाँव घर से शहर अबै छथिन। केओ गोटे केला खरीदै छथिन तऽ फल के दुकान पर सेब, संतरा, अनानास, आमक फल सेहो एखन जे छै से उपलब्ध छै। जिनका पसंद छनि ओ आमो के फल खरीदै छथिन। संगहि अहाँके बता दी जे नारियल खरीदऽ के लेल देख सकै छी कते भीड़ लागल अछि। सिंघाड़ा के लेल, अल्हुआ के लेल आ संगहि अहाँके बता दी जे आदि सुथनी खरीदऽ के लेल लोग सब एखने से तैयारी कऽ रहल छथिन आ खरीदियो रहल छथिन, से देख सकै छियै। ₹400 ले।